नमस्ते प्रणाम गोर लगै छी मिथिला। देखियौ ई दारू पी कऽ हमरा से नटंकी कऽ रहल है। देखियौ हम दारू पी नहि छी। देखियौ 1 मिनट हम देखबै छी अहाँ सबके, 1 मिनट खाली वेट इंतजार करू। हाँ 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 याओ ये देखियौ, ये देखियौ, दारू पी बुझाय ने नहीं तो आँय। देखियौ अभी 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 खाना खाए है, हाथ में देखियौ जूठा लागल। देखियौ यहाँ के प्रूफ, ई प्रूफ प्रूफ है ना, प्रूफ। हाँ। ए जूठा लागल है, है ना? खेलना नहीं। तो अभी सुबह के 5 बज रहा है और ये वीडियो हम 5 बजे अभी अपलोड करे वाला छियै तुरंत, बस 5-10 मिनट बाद। एहि रूम में, एहि रूम में देख सकै छियै, रूम जे है ना, ई रूम 10 बाय 10 के रूम है और सबके भेज दिलियै खाना खिया कऽ, ठीक है। एना कऽ ई चारो साइड बैठा कऽ 35 आदमी खाना खेलिएगा, ठीक है ना। तो 35 आदमी के खाना खिया के भेजलिएगा अभी रूम से और सबके भेज दिलियै, खाली सुति रह भाई सबको जे है ना, अकेला तो ड्यूटी जाए पड़े है। और अभी सर सफाई कऽ कऽ सबके ने सफा मतलब सफा सुथरा कऽ कऽ खाना पीना खा कऽ ब्रश उरश कऽ कऽ नहा धो कऽ हम फिट भऽ कऽ अखनी ई वीडियो शूट कऽ रहल छियै। तऽ अहाँ सब समझ सकै छियै कि कते मेहनत लगै है 35 आदमीके खाना खिया कऽ ओकर भाड़ा बर्तन धोइके, है ना। और ई मेहनत हमर असफल नहि होइके चाही। साथी सब अहाँ सब फॉलो करू हमरा पेजके, फॉलो करू और अहाँ सब कमेंट करू, कहाँ से कमेंट करै छी ओहि जगहके नाम कहियौ। तऽ अभी हम सुतै लए जा रहल छी, किया तऽ टाइम भऽ गेलै करीब 5 बाजि गेलै, है ना। तऽ बाय, जय श्री कृष्णा, जय श्री राम, ठीक है, लव you दोस्तों।